नमस्कार मित्र सब, आदित्य आर्ट्स क्लासेज में अहाँ सबके स्वागत कर रहल छी। आइ हम लऽ कऽ अयलहुँ क्लास 10वीं यानी क्लास 10th के मैथिली जे सेंट अप एग्जामिनेशन भेल हन ओहिके आंसर की, यानी कि सेकेंडरी सेंट अप एग्जामिनेशन 2021 में जे अहाँ सबके एग्जाम भेल हन आ बहुत स्कूल कॉलेज में अखन तक एग्जाम नहि भेल हन ओहो अहाँ सब देख लिअ, कियाकि अहाँके इएह क्वेश्चन आयत आ जिनका जिनका एग्जाम भऽ गेल अछि ओ आरामसँ अहाँ सब मिला लिअ, देखियौ अहाँके कते सही होइत अछि। ताहिके बाद हमरा कमेंटमे बताउ। अगर अहाँ सब चाहै छी मैथिलीके सम्पूर्ण तैयारी करी या क्लास 10th के सम्पूर्ण तैयारी करी तऽ चैनल सब्सक्राइब करू, एहि चैनलके माध्यमसँ अहाँ सबके हम सम्पूर्ण तैयारी करायब। तऽ चलू हम क्वेश्चन 1 से शुरू कऽ रहल छी। अहाँ सबके हम क्वेश्चन 1 से लऽ कऽ 100 तक अहाँके आंसर की आंसर बता रहल छी 100% सही सही, ठीक छै। तऽ सबसँ पहिल क्वेश्चन अछि, अहाँके ध्यान देबै, सबसँ पहिल क्वेश्चन अछि समय सालक रचयिता छथि। समय सालक रचयिता छथि के? देखियौ अहाँके सामने चारि ऑप्शन, मधुप, यात्री, चंदा झा, सुकांत सोम। तऽ अहाँके भऽ जायत चंदा झा। क्वेश्चन नंबर 2 अछि, भरी छिबा भातक विद्या अछि, यानी कि भरी छिबा भात अछि यानी भात कोन विद्या अछि, की छी, कथा छी कि निबंध छी, उपन्यास अछि या कविता अछि। देखियौ तऽ 2 के अहाँके जे सही सही उत्तर भऽ जायत यानी कि ए कथा। क्वेश्चन नंबर 3 अछि, देखियौ क्वेश्चन बहुत छै, एहि लऽ कऽ अहाँके टाइम लागि जायत, एहि लऽ कऽ अहाँ सबके हम आंसर फटाफट बता रहल छी कि चारू के अहाँके अगर एक्सप्लेन करब तऽ टाइम बेसी लागि जेतै। चलू क्वेश्चन नंबर 3 अछि, भावी भरदुतिया विधानक यानी भावी भरदुतिया विधानक लिखने छथि, के लिखने छथि? अहाँके सामने चारि ऑप्शन अछि, यात्री, काशीकांत मिश्र, मधुप। देखियौ तऽ एहिके अहाँके सही सही उत्तर भऽ जेतै काशीकांत मिश्र मधुप, 3 के उत्तर बी एकदमसँ सही। क्वेश्चन नंबर 4 के और चलू, क्वेश्चन नंबर 4 अछि, अघायल ध्यान अघायल बक के पोठी तीत के अर्थ होइत अछि, यानी कि मन भरल रहला पर आदर करब, की नहि छै, यानी कि मन भरल रहला पर केतनो आदर करबै तऽ ओहिके कोनो मायने नहि होइ छै। क्वेश्चन नंबर 5 अछि अहाँके, घरक भेदिया लंका डाह के अर्थ होइत अछि, तऽ अहाँके जे एहिके सही से उत्तर भऽ जायत यानी आपसी फूटसँ पैघ हानि होइत अछि, यानी कि आपसी घरेमे जे आपसमे भाय भायमे कोनो प्रकारसँ लड़ाइ झगड़ा होइ छै तऽ पैघ हानि होबाके कारण होइत रहै छै। देखियौ क्वेश्चन नंबर 6 अछि, हम कमेबे तखबे, ध्यान देबै, हम कमेबे तखने खैबे कहने छै, यानी के कहने छै जे हम कमेबे तखने खैबे, तऽ एहिके उत्तर 6 के भऽ जायत अहाँके ए रविन्द्रनाथ ठाकुर। क्वेश्चन नंबर 7 अछि, मांस खायवला के कहल जाइत अछि, मांस खायवला के की कहल जाइ छै, तऽ मांसाहारी, तऽ 7 के उत्तर अहाँके सी भऽ जायत। क्वेश्चन नंबर हम 8 के ओर चलै छी। क्वेश्चन नंबर 8 अछि मित्र सब, अतिवृष्टि के विपरार्थक शब्द होइत अछि, अतिवृष्टि के विपरार्थक शब्द होइ छै तऽ की होइ छै, अनावृष्टि। अगर अहाँ सब चैनल पर पहिल बेर अगर पहिल बेर एलहुँ हँ तऽ चैनल के सब्सक्राइब करू, जाहिसँ अहाँ सबके हम एहि चैनलके माध्यमसँ क्लास 10वीं क्लास 11वीं 12वीं के सम्पूर्ण तैयारी करा सकै छी। क्वेश्चन नंबर 9 अछि, गृही के पर्यायवाची शब्द थिक, गृही के पर्यायवाची शब्द थिक घर, आलय, गे, यानी कि 9 के जे उत्तर भऽ जायत डी, यानी उपयुक्तमे सँ तीनू, ठीक छै, 9 के तीनू भऽ जायत। क्वेश्चन नंबर 10 अछि, नैनपन शब्दक संज्ञान भेटक यानी कि नैनपन शब्द संज्ञाक भेदक अन्तर्गत आबै अछि, तऽ भाववाचक संज्ञाके अन्तर्गत आबै अछि। क्वेश्चन नंबर 11 अछि मित्र सब, पुलिस शब्दक ठीक, देखियौ पुलिस जे छै अहाँके विदेशक शब्द छी कि विदेशज, तऽ 11 के उत्तर सही भऽ जायत अहाँके डी। क्वेश्चन नंबर 12 के ओर चलू मित्र सब। क्वेश्चन नंबर 12 अछि, बौद्ध धर्मक संस्थापक छलाह, तऽ बौद्ध धर्मक संस्थापक भगवान बुद्ध छलाह, के भगवान बुद्ध बौद्ध धर्म के संस्थापक छलाह। क्वेश्चन नंबर 13, विद्यापति रचना कयलनि, विद्यापति रचना कयलनि कोन भाषामे, संस्कृत भाषामे कि मैथिली भाषामे? देखियौ तऽ अहाँके मैथिली भाषामे, यानी विद्यापति रचना कयलनि यानी कोन भाषामे, मैथिली भाषामे। क्वेश्चन नंबर जे अहाँके छै, क्वेश्चन नंबर चलू 14 पर, 13 भऽ ने गेल यौ, चलू 14 पर, भीमराव अम्बेडकर के जयंती मनावल जाइत अछि, यानी भीमराव अम्बेडकर के जयंती कहिया मनावल जाइत अछि, तऽ 14 अप्रैल के मनावल हिनक जयंती मनावल जाइत अछि। क्वेश्चन नंबर 15 अछि, मिथिला ए सोवरेन रिपब्लिक रचयिता छथि, तऽ एकर उत्तर अहाँके भऽ जायत डॉक्टर लक्ष्मण झा। क्वेश्चन नंबर 16 अछि, क्वेश्चन नंबर 16 अछि, ओ अपने पत्र लिखने में अपने ही उदाहरण थिक, तऽ निजवाचक सर्वनाम, यानी ओ अपने ही पत्र लिखने में अपने ही उदाहरण थिक, तऽ की भऽ जेतै निजवाचक सर्वनाम। क्वेश्चन नंबर 17 अछि, हाथी दाँतक बहुमूल्य होइत अछि, में हाथी दाँत उदाहरण थिक, तऽ सम्बन्ध कारक उदाहरण थिक। क्वेश्चन नंबर 18 अछि, राम काव्य पर सर्वप्रथम सर्वाधिक ध्यान गेलनि, केना गेलनि, यानी कि राम काव्य पर सर्वाधिक सर्वाधिक ध्यान केना गेलनि, तऽ चंदा झा के सबसँ बेसी यानी सबसँ पैघ ध्यान हिनके जाइत अछि, तऽ 18 के उत्तर डी भऽ जायत। क्वेश्चन नंबर 19 अछि, ध्यान देबै, क्वेश्चन 19 अछि, लिली रे साहित्य अकादमी पुरस्कार भेटलनि, यानी कि लिली रे के साहित्य अकादमी पुरस्कार कहिया भेटलै, तऽ यानी कि कथी पर भेटलै, तऽ उपन्यास पर भेटलै, कथी पर, उपन्यास पर। क्वेश्चन नंबर 20 अछि, राजमोहन झाक रचना अछि, यानी राजमोहन झाके रचना की अछि, अहाँके सामने चारि ऑप्शन अछि, एक आदि एक अंत, बी में झूठ साँच, आ सी में अछि एकटा तेसर, आ डी में अछि उक्त तीनू। तऽ एहिके उत्तर भऽ जायत उक्त तीनू, यानी कि 20 के राइट आंसर डी भऽ जायत मित्र सब। क्वेश्चन नंबर 21 अछि, राजपूत शब्द समासक अंतर्गत आबै अछि। राजपूत शब्द समासक अंतर्गत आबैत अछि तऽ अहाँके तत्पुरुष समास के अंतर्गत आबैत अछि। 21 के राइट आंसर ए भऽ जायत। क्वेश्चन नंबर 22 अछि, विष्णुक उपासक कहाइत अछि, यानी विष्णुक उपासक कहाइत अछि तऽ वैष्णव। तऽ 22 के राइट आंसर की भऽ जायत मित्र सब? अहाँके बी भऽ जायत। ठीक छै, क्वेश्चन नंबर 23 के चलू। डॉक्टर जयकांत मिश्र नियुक्त डॉक्टर जयकांत मिश्र नियुक्त कयल गेल छथि तऽ अहाँके अंग्रेजी व्याख्यात के पद पर। ठीक छै, तऽ 23 के राइट आंसर बी भऽ जायत। क्वेश्चन नंबर 24 की ओर चलू। क्वेश्चन नंबर मित्र सब 24 अछि, माँ पर कविता लिखबामे असमर्थ छथि के छथि? तऽ तारानंद वियोगी। के? तारानंद वियोगी। एहिके लेल 24 के अहाँके राइट आंसर डी भऽ जायत। अहाँ सब फटाफट मिलबैत जाउ, देखियौ कते अहाँ सबके उत्तर होइत अछि, यानी कि कते अहाँके सही होइत अछि। ताहिके बाद अहाँ सब अगर वीडियो पसन्द आबैत अछि तऽ लाइक जरूर करब। क्वेश्चन नंबर 25 अछि, शान्ति निकेतनमे छात्र अध्ययन करैत छथि। तऽ शान्ति निकेतनमे छात्र सब चटगुनी पर बैसि कऽ अध्ययन करैत छथि। क्वेश्चन नंबर 26 अछि, पंडित शब्दक स्त्रीलिंग रूप होइत अछि। तऽ पंडित शब्दक जे स्त्रीलिंग रूप होइत अछि पंडिताइन। देखियौ एहिमे छै पंडिताइन, पंडित यानी कि डी जे छै हर्षी छै, एहिमे देखियौ डी जे छै दीर्घ ई छै, तऽ एहिके लऽ कऽ अहाँके हर्षी वला भऽ जेतै पंडिताइन, यानी कि 26 के राइट आंसर अहाँके ई भऽ जेतै। क्वेश्चन नंबर 27 अछि अहाँके, कानपुरमे सिपाही विद्रोहके नेतृत्व कयलनि, यानी कानपुरमे सिपाही विद्रोहके नेतृत्व के केलखिन? तऽ अहाँके 27 के उत्तर भऽ जायत नाना साहिब केलखिन रहए कानपुरमे, यानी विद्रोहके नेतृत्व, 1857 विद्रोहके नेतृत्व और नाना साहिब। क्वेश्चन नंबर 28 अछि मित्र सब, महात्मा गांधीके मातृभाषा छलनि। महात्मा गांधी ओना तऽ हिंदुस्तानीके मातृभाषा कहै छलनि, मुदा की छल? हिंदी छल हिनक मातृभाषा। ठीक छै, क्वेश्चन नंबर 29 अछि, अमर इंद्र संधि विच्छेद होइत अछि तऽ यन संधि। कोन संधि मित्र सब? यन संधि। क्वेश्चन नंबर 30 अछि अहाँके, सदा प्लस एव, सदा प्लस एव बराबर सदैव के संधि उदाहरण थिक। तऽ ई जे अछि अहाँके वृद्धि संधि के उदाहरण थिक। कोन संधि के? वृद्धि के। क्वेश्चन नंबर 31 अछि अहाँके, देखियौ च आ छ, यानी कि च छ उच्चारण स्थान की थिक? देखियौ च आ छ के अगर उच्चारण देखियौ तऽ अहाँके तालुसँ होइ छै। कथीसँ? तालुसँ। एहिके लेल अहाँके 31 के जे सही राइट आंसर भऽ जायत ए तालु। क्वेश्चन नंबर 32 अछि, राम पुस्तक पढ़ैत उदाहरण थिक। यानी कि राम पुस्तक पढ़ैत उदाहरण थिक तऽ अहाँके भऽ जेतै वर्तमान काल। 32 के राइट आंसर ए भऽ जायत। क्वेश्चन नंबर 33, राष्ट्रभाषा आ मातृभाषा शीर्षक साहित्यक विद्याक अन्तर्गत आबैत अछि तऽ भऽ जायत अहाँके एगो उत्तर निबन्ध भऽ जायत। कथी? निबन्ध। बुझलहुँ? यानी कि 33 के भऽ जायत अहाँके उत्तर ए। क्वेश्चन नंबर 34 अछि, ध्यान देबै, एड्सके पराजित कयल जा सकैत अछि। तऽ एड्सके पराजित केना कयल जा सकैत अछि? तऽ अहाँके देखियौ धनसँ तऽ नहिए पराजित भऽ सकैत अछि, ने अहाँके ध्यान देबै, ने धनसँ, ने धर्मक अथीसँ, ने बाहुबलसँ। तऽ एहिके लऽ कऽ अहाँके एड्सके पराजित कऽ सकै छी कथीसँ? तऽ चरित्रसँ। कथीसँ? चरित्रसँ एड्सके पराजित कऽ सकै छी। चरित्रके बना कऽ रखू, एने ओने नहि भटकू, अहाँके एड्स यानी किनको भगवान नहि करे किनको हुए नहि होयत। तऽ 34 के राइट आंसर की भऽ जायत? बी। क्वेश्चन नंबर 35 अछि, राष्ट्रभाषा ओ मातृभाषा शीर्षक लेखक छथि। तऽ राष्ट्रभाषा ओ मातृभाषा शीर्षक लेखक के अछि? तऽ भोला दास। के अछि? भोला दास। क्वेश्चन नंबर 36 अछि, ध्यान देबै, क्वेश्चन 36 अछि, मरीचिका उपन्यास लेखनी छथि, यानी मरीचिका उपन्यास जे के लिखने छथिन? तऽ लिली रे। के? लिली रे। तऽ 36 के उत्तर भऽ जायत अहाँके बी। क्वेश्चन नंबर 37 अछि मित्र सब, अशोक लिखल चक्रव्यूह चक्रव्यूह अछि। अशोक लिखलक चक्रव्यूह अछि तऽ कविता संग्रह। क्वेश्चन नंबर 38 अछि, कन्यादान रचिता छथि। तऽ अहाँके भऽ जायत कोनो नहि, डी मे से कोनो नहि। ठीक छै, ओहिमे से कोनो नहि। क्वेश्चन नंबर 38 भऽ गेल, 39 पर चलै छी की? चलू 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 39 पर, यानी कि खाली स्थानके भरबाक लेल कहि रहल अछि। प्रवेशक स्वतंत्रता आंदोलनके, यानी स्वतंत्रता आंदोलनके नव दिशा भेटलैक, एतऽ रिक्त स्थानके भरू। तऽ देखियौ तऽ सुभाष चंद्र बोसो भऽ जायत उतारैके, महात्मा गांधियो, राजकुमार शुक्लो। एहिके लऽ कऽ अहाँके 39 के राइट आंसर की भऽ जायत? यानी कि भऽ जायत डी। की भऽ जेतै अहाँके 39 के राइट आंसर? डी भऽ जायत। ठीक छै, क्वेश्चन नंबर 40, थाट्स ऑन पाकिस्तान के लेखक छथि। इन थाट्स ऑन पाकिस्तान के लेखक के छथि? तऽ एहिके उत्तर अहाँके भऽ जायत भीमराव आम्बेडकर। के? भीमराव आम्बेडकर। ठीक छै, 40 के राइट आंसर की भऽ जेतै? डी भऽ जायत। क्वेश्चन नंबर 41 पर चलू। देखियौ उमाकान्तक व्यंग्य पुस्तक डॉट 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 महत्वपूर्ण कृति अछि। एतय रिक्त स्थानके यानी कि उमाकान्त व्यंग्य पुस्तक डॉट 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 छै ने महत्वपूर्ण कृति अछि, एतय रिक्त स्थानमे होइत, यानी रिक्त स्थानमे की होइत? तऽ देखियौ एहि रिक्त स्थानमे हो जेतै बाबाके विजया। कथी? बाबाके विजया। ठीक छै, 41 के राइट आंसर सी भऽ जायत। क्वेश्चन नंबर 42, राजमोहन झा कथा संग्रह अछि। राजमोहन झा के कथा संग्रह अछि तऽ अहाँके झूठ साँच, एकटा तेसर, एक आदि एक अंत, यानी तीनू भऽ जायत। एहि लऽ कऽ यानी कि 42 के सही से उत्तर मारि दियौ डी, यानी उपयुक्त तीनू। क्वेश्चन नंबर 43, स्वदेशी आंदोलनक नेतृत्व करैत छलाह, यानी स्वदेशी आंदोलनक नेतृत्व करैत छलाह लोकमान्य तिलक, अरविंद घोष, सैयद हैदर राजा, उक्त तीनू। तऽ यानी कि 43 के राइट आंसर भऽ जायत यानी कि डी, उपयुक्त तीनू। क्वेश्चन नंबर 44 अछि मित्र सब, क्वेश्चन नंबर 44 अछि, कारी गाय दौड़ रहल अछि मे कारी गाय थिक, यानी कारी गाय दौड़ रहल अछि मे कारी गाय की थिक? तऽ की हो जायत अहाँके कारी ओकर गुण छै ने, तऽ गुणवाचक विशेषण। क्वेश्चन नंबर 45 अछि, ध्यान देबै, जखन समाज स्वराष्ट्र स्वदेशक होइत, यानी कि जखन समाज स्वराष्ट्र स्वदेशक होइत शिथिल सब अंग पाँति अछि तऽ कर्म वीरक पाँति अछि। तऽ 45 के राइट आंसर ए भऽ गेल। क्वेश्चन नंबर 46, ध्यान देबै, क्वेश्चन नंबर 46 अछि, मैथिलीके देसिल वैना कहने के छथि? मैथिलीके देसिल वैना के कहने छथि? तऽ विद्यापति कहने छै। एहिके लऽ कऽ 46 के राइट आंसर बी भऽ जायत। क्वेश्चन नंबर 47 अछि, साहित्य अकादमी द्वारा पुरस्कृत छथि। साहित्य अकादमी द्वारा पुरस्कृत अछि तऽ अहाँके तीनू तीनू राइटर, बैजनाथ मिश्र यात्री जी, काशीकांत मिश्र मधुप, चंद्रभानु सिंह, आ डी में उक्त तीनू। तऽ 47 के राइट आंसर की भऽ जायत अहाँके? डी भऽ जायत, उपयुक्त यानी कि उपयुक्त तीनू। क्वेश्चन नंबर 48 अछि, साहित्य अकादमी पुरस्कार भेटल छैक तऽ सत दल पर। तऽ 48 के right answer B. Question number 49 अछि, मिथिला राज्यक निर्माण, मिथिला राज्यक निर्माण डॉट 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 कल्पना छलनि, एतय रिक्त स्थानमे भरियौ। तऽ किनकर कल्पना छलखिन जे मिथिला एगो अलगसँ राज्य बनत? तऽ डॉक्टर जयकान्त मिश्रके कल्पना छलनि। तऽ 49 के राइट आंसर सी। क्वेश्चन 50 अछि, डॉक्टर सुभद्र झाक यात्रा वृत्तांत परक पुस्तक अछि प्रवास जीवन, यात्रा प्रकरण, शतक, नातिक पत्रक उत्तर। तऽ अहाँके जे 50 के राइट आंसर भऽ जायत यानी ए बी, यानी कि एओ सही छै बीओ सही छै, मगर एहि जगह देखियौ दूगो तऽ आंसर सही छै ने, एहिके लऽ कऽ अहाँके 50 के राइट आंसर की भऽ सकै छै? डी, डी यानी ए आओर बी दुनू सही। ठीक छै, यानी कि बाद अहाँके 51 से लऽ कऽ के छै, देखियौ पूरा क्वेश्चन अहाँ सबके एग्जाममे आयल हन, सेमेस्टर एग्जामिनेशनमे बहुत अच्छा क्वेश्चन सब छै, पूरा के पूरा क्वेश्चन अहाँ सब मिला लेब, पूरा याद कऽ लेब, कियाकि अहाँके एहिमे से बहुते क्वेश्चन सब मिलत। ताहिके बाद सब्जेक्टिव क्वेश्चन सब हम सब्जेक्टिव क्वेश्चनके वीडियो लऽ कऽ आयब, पूरा तैयारी करायब, एहिके लऽ कऽ अहाँ सब चैनल पर बनल रहब। आ वीडियो पसन्द आबैत अछि तऽ वीडियोके लाइक जरूर करू। देखियौ अहाँके वीडियो लम्बा भऽ जायत, एहिके लऽ कऽ हम 50 तक समाप्त करै छी, एहिके बाद दोसर पार्ट लऽ कऽ हम आयब। अगर अहाँ सब चाहै छी कि एहिके दोसरो पार्ट अहाँ सब पढ़ै लए चाहै छी, चाहै छी हम 51 से लऽ कऽ 100 तक जे वीडियो चाही अहाँ सबके, तऽ वीडियो हमरा अहाँके कमेंट करू। आ ताहिके बाद चैनल पर पहिल बेर जुड़लहुँ तऽ चैनलके सब्सक्राइब जरूर कऽ दियौ कि जाहिसँ हम दोसर पार्ट लऽ कऽ आयब तऽ सबसँ पहिले अहाँ सबके नोटिफिकेशन मिल जायत, अहाँ सब वीडियो देख सकै छी। अगर अहाँ सबके वीडियो पसन्द आयल हन तऽ मित्र सब अहाँ सब वीडियोके लाइक जरूर करू। आ चाहै छी जे दोसर पार्ट लऽ कऽ हम आबी तऽ हमरा कमेंट अवश्य करू, हम तुरन्त बस किछु घण्टामे अहाँके दोसर पार्ट हम उपलब्ध कऽ देब। ठीक छै।